बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी टुरुरुरु। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी। 25,000 कर्जा लेबै, 25,000 कर्जा लेबै, बहू के छै होनहारी। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी टुरुरुरु। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी। बहुत दिन के बाद जा रहल छी ससुरारी, ओहो मजबूरे जा रहल छी, कियाकि बहू के छै होनहारी, बच्चा होनहारी, आ पाइ कौड़ी दिकदारी यऽ, काम काज लागै नहि यऽ, ताहि दुआरे जाइ छी सासुरे। अपन ससुर आर से मांगबै, कहबै दिअ 25,000 कर्जा, जब कमेबै खटेबै तऽ अहाँके हम सधा देब। की ये चल की कहै छी, नहि काम काज लागै तेँ ने आँय ताँस सनके रौदा उगै छै, ओहि रौदामे हम जेबै काम करै लए तऽ ओनाहितो लूह मारि देत, ताहि डरसँ आओर नहि जाइ छी ने। अरे की करबै, मजबूरेमे नहि साथ दै ये, आँय की करबै। आ देखियौ ई बाजार खसुआ साइकिल के साला के सहिए टाइम पर देखियौ तऽ धोखा दऽ देलक। अखन जा रहल छलहुँ ससुरारि, दुनू प्राणी लोडिंग भऽ के, आ से देख हावे कम छै, घिचेबे नहि करै छै। की करबै, चलू ने इएह गाछी वाला रास्ता नापबै सोझे चारे चार, आ तब पहुँच जेबै अपन। की छोड़ू ना, पैसा नहीं ने छलै। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी। रील बनी मंदिर के गेट पर जीजा, वीडियो बना के डालब नेट पर जीजा, बुलेट पर जीजा यौ बुलेट पर जीजा, ले चलो घुमाबे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा यौ बुलेट पर जीजा, ले चलो घुमाबे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा यौ बुलेट पर जीजा, ले चलो घुमाबे बुलेट पर जीजा। भौजी नीक बनलै रील? हाँ एगो और बना लिया ना। हाँ देखो तो, देखो ना बहुत नीक लगल। हाँ ई सही में कते नीक छै यार, एगो और बना लिया ना। हाँ ई रील सब बड वायरल होते ना। हाँ सही बात कहै छियै। हाँ अब कोन गाना पर बनैयै, कोन गाना पर बनैयै? भोजपुरी पर बना। हाँ बनाओ ना। हाँ हाँ कौन गाना पे बना, कौन गाना पे गाओ? लिया। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत, पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया, पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया, और कमर में दर्द दिया, हो रात दिया बूता के पिया क्या क्या किया, हो रात दिया बूता के पिया क्या क्या किया। कते सुंदर बनलियै। एगो अहाँ के रील बना दै छलहुँ ना, हम बनाता। हाँ लिया, रेडी रोल कैमरा एक्शन। सुतेला संगवा खटिया पर, सुतेला संगवा खटिया पर, सेजिया सजाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। हाँ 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 खूब उमकले उमकले कूदले, तोरा सबके त कोनो काम धंधा है नहीं हो, खूब कूदले। बाप रे दाई काल के चला रील बना देबेला। हां त तू कहां कम चल, तू कहां कोनो कम छ? हैं खेत में सबटा मूंग पाक के झेर रहल है, से कोई तोरे वाला नहीं है। हैं जनेर ओनाहिते जे माल जाल पूरा चरा देलकै, ओकरा कोई देखभाल करे ला, आ तोरा दुनू नंद भ जाय के एकेटा है के रील बना। गाछ ले, आम के गाछ ओगरेला तो। आम के गाछ ओगरेला। हम त जनेर काटे गेल छले, अहाँ के कहां देखली खेत में? चुपचाप रह, जनेर काटे गेल छले खेत में, अखनी हम बिया गिरा के ली हम धान के। हैं एकरा सबके हट घड़ी कर देखै छ मोबाइल के की करबो, सिलौटी पर धऽ के चूर देबो। भौजी कनी आबै छी हम, कनी उ चुन उ कथि कहे कता उ उ कतो नहीं जाके, जा अंदर जा। करे है। भैया कनी कचरी मुरी लकै दी दुकान कतो कचरी मुरी जाके रे ए मुंह की तरफ चला एक लोटा पहले खाना खाना निकाल चल अंदर चल। दिमाग खराब के ने है कनी हाथे घड़ी देखा मोबाइल में जखन आबे तखन म्या म्या करते रहो क्या कखन त निक मुंह से बजतै। साला साहब छियो यो साला साहब के ओ लेमहा साले जी हां गोर लागे के कोई जरूरी नहीं छै गला मिल लिया ना कते दिन के बाद निके रह दा निके रह निके रह जा खुश रहो खुश रहो। ओहो सरहद नहीं कुर्सी दा हाय हाय गोर लगती है खुश रहो खुश रहो। मेहमान आओ बैसो भैया। हां गोर लगता है निके रहो निके रहो निके रहो बैसो बैसो आ बैसब त नहीं है हम त चल जाब जल्दी है चल जेबै काज से एलो हन। काज से? हां कोन काज? कहला भैया बैसू ना बैसू ना अहाँ सब कहू ना बैसब ने कन काम काज है खेती बाड़ी सब है। बाबूजी नहीं दिखाई दे रहल छै। बाबूजी बाबूजी कहाँ गेलखुन? बाबूजी त सिमरिया गेलै हँ। सिमरिया चल गेलै? हां मार भाई कहिया चल गेलै? कहिया ना 2-4 दिन भ गेलै गेला। हां सिमरिया गेलै, सिमरिया से हरिद्वार जेते, हरिद्वार से काशी जेते, काशी से मथुरा जेते, पूरा घूम के 2 महीना में एते। ओ त एक मतलब 2 महीना नहीं एते यार। हां बड़ा लोचा छै बड़ा लोचा छै। आय जा जा मार बच्चा कुर्सी कता खींच के रख देन। ओ मेहमान नहीं देखलियै मार भाई हाय हम की जाने गेलियै हम त कहली कथी ला लिए हन बाबूजी के किया खोजै छी? दीदी ठीक छी ना गाय बैठ ना बहिरी बैठ ठीक छै ना? और सब केना छै? नीक जे करै छै ना शास्त्र में? हां बड़ नीक छै। देखिए ना ये भौजी दीदी के मुंह त लाल लाल भ गेल के दिया के दिया। आ ससुरा रहे त लाल ने रहब त पियर रहब। एते दूर से एलियै हसे ना। हां गर्मियो केहन छै सही बात के सही बात। पाहुन बड़ा टेंशन में जी केना केना एलियै से कहियो ना। आ बैसू ना बैसू कहू ना की की बताबू अहाँ के अब बड़ा टेंशन में जिए छी। कथी के टेंशन यो? यो साला साहेब अहाँ सब त जानते छियै कि अहाँ के बहिन के बच्चा छै होनहार। हां से त जानै छियै। अब त सीधा उंगली से त नहीं भ सकैया धिया पुता उंगली त टेढ़े क के हेतै। हां त बुझियौ ऑपरेशन डॉक्टर नंग लग छलियै डॉक्टर कहलकै ऑपरेशन क के धिया पुता होगा पेट खोल के पेट खोल के। बुझियौ त ओइमे हमरा की कहै छी? अब ओइमे पैसा मारि मांगै छै 25,000 रुपैया मांगै छै। आ त की भ गेलै 25,000 मांगे त? 25 की 50 तक पहुंच जेते दवाई दिरो लके पहुंचे जेते। हां त करवा देबै में कोई दिक्कत है धिया पुता एते त छठियार में हम सब एबे करब। बात ई छै अते खुशी के बात है छोटा सा प्यारा सा नन्ना सा मेहमान घर में आवे वाला त अहाँ टेंशन ले छी? टेंशन कोना नहीं लू अरे अखन काम काज लागै नहीं है हमरा आ जे हो काम काज आबै है सेहो बुझियो हम धूप के कारण नहीं जाइ छी। अब यहाँ तास सन के रौदा उगै छै ओइ में जब काज करे ला बुझियो लूह मारि दे। ओ यानी अहाँ के धूप लगै है ने एते जे लेबर मजदूर खटे हेते गर्मी में धूप में बरसात में तकरा नहीं लूह लगे हैं कहियो ने कमाई ला नहीं चाहै छी एत पर आबै छै कन ससुर से असार से गर्दन दबा के रुपैया ले ले जाओ एत से जाओ उठ उठ यहाँ से जा जा किया तमसा गेली? बात पूरा बाजियो नहीं देलियै यहाँ बात बाजियो नहीं देलियै यहाँ केना जो दूध कारै छी भैया दीदी के केला पटबै छ देखी त की भेलै जे तमसा 25,000 रुपैया ले ले हन कन। या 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 इहा दुआरे आयल छल। अरे जब तक हमरा काम काज नहीं लागैया तब तक यहाँ कर्जा हमरा 25,000 रुपैया दियौ। 1 रुपैया नहीं देब हमरा सब कत से देब पैसा नहीं है कन जाओ ओते पर काम धंधा नहीं लागै छै त की करबै? गई जीजा नहीं करे हो काम धंधा से पैसा नहीं मांगे जाइ छै काम धंधा करे ला बुझली? बुझा भैया जाने हमरा की पता काम धंधा करे बेर में अथी होई है आ चल एता से ससुराल में रुपैया ले रहा हमरा घर में एको रुपैया पैसा नहीं। की सोच के आयल छलौ सासुर जमा के पैसा दे जे सासुर जाब ससुर या सार या सरहोजनी या सबके अपन दुखनामा कहबै आ 25,000 रुपैया कर्जा लऽ के चलि जायब। हाँ आ से देख सब कुत्ता जकाँ दूर छी हमरा कऽ देलक आ धुधकारि के बेला रहल यऽ कोन दिमाग लगैए नहीं लगैए कोनो काम करि रहल नहीं यऽ की करू? त साला साहब हां की कहै छी अब त नहीं देबै हमरा रहते पैसा तब ना देब हैं अहाँ अपना कमा के करियो जे जेना करेबै से कोनो न कोनो अपने दिमाग लगबै पड़तै। ए साला साहब कहलियै की त जब तक धिया पुता नहीं भेलै इनका बहिन के तब तक अते रहै दथी अरे जब धिया पुता भ जेतै त हम ल जेबै अपन। से सब हम नहीं करै छी, अहाँ बड़ चालाक, अहाँ ल जाओ धिया पुता जब भ जेतै ना छठियार उठियार क के तकर बच्चा के यहाँ पर लेबै जे 2-4 महीना रख के पाल पोस देबै। बात नहीं बुझलियै अहाँ हमर। कथी हम बात बुझू अहाँ? देखियौ एखन पाइ कौड़ी है नहीं, अहाँ से मांगे ले एलहुँ, अहाँ ने पैसा देलियै तो हम दिमाग लगेलियै कि अहाँ बहिन के या तो हम छोड़ दी आ त निके निके धिया पुता भ जेतै ताले हम चलि जैतहुँ अपन धन रोपनी में पंजाबी 2 रुपैया कमा के अहाँ भेज। से सब नहीं होते, घरे पर ल जाओ, ल जाओ ओते राखो। अरे वो त कोई करनाहार नहीं है, ते पंजाब जेबै त अकेला छोड़ के यौ नमहान अत्ता जे छोड़ के जेबै त पैसा दे के जइयो हॉस्पिटल में जे धिया पुता होतै पैसा कत से लेबै? हम जाइ छियै पंजाब जेबै आ ओतऽ हम देखबै 10 दिन के अंदर में 10,000 रुपया। नहीं हमरा घर में एको रुपया पैसा नहीं जमा के देबोटा करम, अच्छा लगबै दाई के देह में। अरे देखियो जब तक नहीं है तब तक अहाँ सब करबै दवाई दिलो चलेबै। अरे यहाँ जाओ ना ओता भल ते धिया पुता नहीं त छठियार क के आब नहीं त आ ओता जेबै त फेर हमरा पंजाब जाय में लेट भ जेतै आ हमरा गांव के लोग सब जाय है अखन। लेकिन जीजा जी चल जेती यौ दीदी के होनहार यहाँ छोड़ के जेबै बाहर उहे ना बुझी मजबूरी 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 के नाम महात्मा गांधी। अब की करब, अब जाइए पड़ते हमरा। आ भैया तोरा माया न लागा एक त खोज ला और घर में खोज के आ एलिया तोरा पर त ओहला भागबेला तू तैयारी भेल उहे ना बाजियौ ना दमस के बाजियौ ना। की करू हमरो ई सब अबगर हमें डाल देलक। रह दे दीदी के निक लगते दीदी रहते त हो। अच्छा ठीक है बौआ हते त अपना खेलाइ ना कते निक लगते मां बनबा तू। हां ठीक है, लेकिन पेट खोल के बच्चा नहीं हो देबे हम, नॉर्मले डिलीवरी होते नॉर्मले। अरे जेना हेतै तेना अहाँ करबै। हाँ, हम चलै छी दुआरे कि हमरा सरकारी हॉस्पिटल में डॉक्टर सबसे जान पहचान है। हम चलै छी त हां जा जाय कनी कथि कहै जीजाजी? हम जाइ छी बुझलौ, हां ओरिया के रहब त ठीक, बेसी भीड़ कुभीड़ नहीं उठायब बुझलौ। ओना तो हमर भौजी नहीं कुछो कर दे, हमर छोटकी बहिन छेबे अगर भीड़ कुभीड़ उठा लेबै कॉल चला लेबै अगर बच्चा पर कोनो जरक पड़ि जेतै त फेर लेनी के देनी पड़ि जायत, ताहि दुआरे यहाँ पड़ले रह चौकी पर। ठीक है हाँ ओने देखियो हगला मुँह पर छाउर नहीं देखे एतबा बात सुन। हां ठीक छै ठीक, हम जाओ। हां जाओ ठीक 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 है जाओ मेहमान जाओ चलै छी ता। हां जा खाना पीना दिए जाय। अरे सही में कहै छै जब सीधा उंगली से घी नहीं निकला तो उंगली के टेढ़ कऽ लैके चाही, फटाक सन अपने निकल जाय। जाइ छी ओह अकेला हम कोना जाउ, हाँ अकेला तऽ और नहीं मन लागत, मन नहीं लागत। एना कर छी जर जुआइन कुमारि हमर सालिए या ओकरे किया ने पटिया के अपन लऽ जाय, ठीक रहतै रे ठकि फुसला के ओकरे लऽ जाय। भैया छी देखी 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 भैया है ना गिर जाय। हां जा एगो बात त कहना ये बिसरि गेलियै। की आब की भए गेल? बात बिसरि गेल छलियै। कोन बात? साले जी। हां जीजाजी एम्हर आउ। की बात? कहलहुँ के भैया कि तब तक अहाँ के जब तक बहिन बड़की या रहत तब तक एकरा जाय दियौ हमरा साथे। हाँ है एहन बात किया बोलै छियै? हैं देखियौ अहाँ त कहले कि हम पंजाब जेबै कमाले त फेर बहिन के हम कतऽ लऽ जेबै? तो हम पंजाब कला जेबै बुझा। अरे 2-4 दिन के बाद जेबै ने पंजाब, आ 2-4 दिन के बाद हमर गौआ सब कहै छलै 2-4 दिन के बाद जेबै, तब तक देखियौ परोठा के बना के हमरा खुएतै। से सब यहाँ जाओ अकेले। हम बहिन के नहीं लऽ जाब, अपन जर जुआइन ननद के नहीं जाय दै छै आन गाँव। आहा केहन बात करै छी? केहन बात कथि करै अरे हम कोनो पराया आदमी पराया अरे एहि घर के जमे छियै हम। अरे दिन समय खराब है नहीं बुझै छियै, जमे छै के मतलब की कहीं ऊंच नीच भ जेतै त फेर हम सब अथी में फंसि जाब। तै जाओ देखियौ जाओ अकेले जाओ, रिक्स लऽ के हम जा रहल छी, अगर कोनो तरह के बात हेतै त हमरा 10 जूता मार और कुछो। अरे बाप और कुछो हमरा त कुछ समझ गए जब भी जीजा साथे जाला से मन लगे त चलू देखी देखी ओ छोरी लड़की के मन लगे है जाय। दीदी हम तोरा घर जाय छियौ। आ चलू चलू निक से रही है छोड़, लेकिन 4 दिन के बाद चल आइए। अच्छा ठीक छै भैया चलब। ठीक छै 4 दिन के बाद की करे जाय एते? 4 दिन के बाद आबै छै। आब त हमरा बुझाइ है अकरे साथे हम रहि जायब, ओहि मौगी के छोड़ि देब। हाँ आब त तखने या त पहुँचबै जखन अहाँके पेट में धिया पुता भऽ जेतै। की यौ सब्सक्राइबर बाबू झूठ कहै छियै? अरे जखन ते सीधा उंगली से नहीं घी निकला त उंगली के टेढ़ कऽ दियौ, फटाक सन अपने निकलि जेतै। सीधा मुँह से कहलियै 25,000 रुपैआ दऽ दिअ हम अपना कनिया के डिलीवरी करबेबै, से नहीं देलकै। आँय आ देखियौ ठकि के लऽ जाइ छियै ने कुमारि साड़ी सड़ि के। आँय अब अकरे साथे जिंदगी बिताब, ओकरा छोड़ नहीं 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 जीजाजी।